टाइमो भेल जाय दीदी याम ने याई बस छूट जाय अइली कनिया जा ठारे किनका पेन्ह ओढ़ लगली ये दीदी दीदी गए? सामान सब हाँ धर ले तू ओते ओते दिन पर अबै छी आ जीजा के एको बजे कैला नहि लबै छी गई गे बौआ गे जीजा के तऽ फुर्सते नहि होइ हौ तते बिजनेस चलै है आ जानै छी हट्टा कट्ठा आदमी है कतौ जाहू में किनका ओकरा दिक्कत बुझाइ फोन पर फोन फोन पर फोन एक मिनट नहि छुट्टी रहै छै तैयो गई कहियो नहि ले जहिया बियाहे में एके बाजी आयल रही से हे टाइम मिला के कहियो नहि आब एते जब बड़ाइ करै छियै आ अयतै तऽ इहो सब देख लेतै ने बड बिजी रहै छै बौआ हे कनिया ढौओ बड कमाइ है तब ने हम सुख करै छियै कि दीदी गई बियाह में आयल छलौ तऽ देखलू लचक पचक किनका मोगिया जे कते दुआरे हे बा, एहने बात बजै छै बौआ तू के दया गे दया देखो तऽ कनिया पाँच हाथ के हट्टा कट्ठा मर्द किरल किरल मोछ उ तऽ बियाह में आयल रही तऽ मोछ कटैने रहे हाँ छुट्टी तऽ ओकरा रहबे नहि करै छै चारि गो आगा चारि गो पाछा हठगरी लोक कैने दीदी रहे गई ताब अइबे जइहे तऽ लऽ के अइहे कैला हमरा सबके मजाक करे के शौक न है दू दू टा साइर हेतै ने तऽ- ससुरा में आ नहि अबै एको दीदी कहियो कहबै आबऽ लागी एकरो सबके सुरता लागल है से जीजा जोरे तनिका हंसी मजाक करतै हाँ ये ठीके तऽ कहैया रीना लेबै मेहमान के तब ने हमहूँ सब कनिका हंसी मजाक करबै सेहे कहियो ने आया भौजी ओहि मेहमान लागी एते लौल लागल है अहाँ सबके एकटा मेहमान है भागो ओकरो जे अहाँ नहि लेबी छियै तऽ कथी अच्छा तो सब एते जिद करै छै ने तऽ आब अबू तऽ लऽ के आउ। साचे हाँ हाँ, लेबही हे तोरा पर विश्वास हमरा नहि शपथ हाँ नहि लेली नहि तब यहाँ बुझबै भौजी कैला सब पर धरै छी लाइब अहाँके नन्दोसी के बड़ खरकट्टा लागल है हाँ ये मारे मजाक करबै बियाहे में के देखने छियै ओकरा ठीक है ल लऽ के आबी पर तू कहि देलियो तऽ आब हमरा बस नहि छुट्टी हौ ले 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 लू ले लू ने जाउ ने जो चल नीक से जाया चलो नीक से जायब आ हे पूछ जायब ने तऽ गोर लागै छी दीदी खुश रह बौआ जाइ छी बौआ खन जाइ छी हाँ। हेते बढ़िया से जिहे आ पुग जिहे तऽ फोन करिहे ठीक है देखी ना ई सब कते जिद करै छी कहै छी तोरा पहुना के ले ले यही बोलू तऽ लऽ के आ ने तब ने बढ़िया रहतै ने आब आबू तऽ लेने आब अच्छा ठीक है गाँव सब घुमा बढ़िया से देबै जिहे दीदी गे मागी हे ओकरा मेहमान के कहिया के देखने छियै ये ती लऽ के तऽ हम मारे मजाक करबै रे बाप औ तऽ लगे तऽ खाली मजाके करे में रहै सब लाग आ ठंडी ठंडी महीना में दैया गे घूरा फूरा फुकाबाई घरा में लडुआ भैया हाँ आइ भौजी नहीं लगा अरे तोरा बड़े हमरा बहुत से जरूरी लगे हो रा मारबो अखन तऽ झाड़ू घुसेर देबो मुंह में हाँ ओ बात कोन नहीं। काम हो काम उतना ही घरे टोला में हाँ तऽ कोनो जरूरत नहीं है 10 दिन रहे मास दिन रहे हमरा घर वाले से कोनो जरूरत नहीं है यो अबै तैयो नहीं अबै तैयो कोन जरूरी रा घर रहे है कि ने तो घर में घर वाली चाही बुझला कनिया बहुरिया तू कैला तखा पर सजावला अच्छा हाँ एकटा बात कहता कथी तोर घर वाली केला नहीं ल जा ससुराल से पता है रे रे सही में कहले रे भाई रे जखने कहियो चर्चा करबो जहिया बियाह भेलो तहिया सार सब कमेंट ढारो हाँ आ ओहि के बाद जे जाय ला कोशिश करै छियै तऽ हमरा पट दबा रोकि दी आब तऽ ढेरबा जवान होते हमर सार भऽ गेल वो तोरा कैला ल जेता हैं? कैला तू ई कैला? तोहर चाइल है ई मुंह मेहरा वाला बुझला हा ई ओढ़नी धेने छा लचक फचक दैत रह ताहि दुआरे ल ल जाय हा से बात हाँ तोरा कहलकौ हाँ गई दैया गई हमरा जे पित्त लहर गेल ओहि बात पर हाँ। याबा दही धोछनिया के खूब नीमन से हम नहीं लड़लिए पखोर के तऽ फेर की नहीं लड़ा बुझला तोरो सौस जा। आबि गेले हाँ कथी ला घर में आयल छी अगर तऽ घर मानले रहते अगर दुनिया के लोग के पता है हमरा कैला नहीं हमरा ससुराल लऽ जाइ छै हैं ए, ससुराल जाय ससुराल जायब नहीं हमरा ई सरधुआ कहैया कथी कहने तू कहने रहे जब मोगिया जकर रही ताहि दुआरे नहीं लऽ जाइ छियै सत्य सत्य बोल तऽ छी मंग मेहरा तऽ केना लऽ जाय लाज लगियो ने नहिरा में लऽ जाय में मंग मेहरिया जकाँ करब तऽ हमर बदनामी नहि होय बुझि गेलियै ये बदनामी चलते हमर शख मनोरथ जमे जरा देले गए हमरा बारे शख होइया जे ससुरा जैती रे बदर खसो ससुराल कही ने ससुरा भेल तऽ वे ये ससुरा तोहर ससुरा हमर ससुरा नहि अच्छा ससुरा रे अभी हमर ससुरा। आ गया एको रति हमर चर्चा बर्चा नहि करी गे दैया तते एहि बेर सब जिद केलकैया अनसा जिद करै छलैया सुगिया हमर भौजाइयो जिद करै छलै जे मेहमान के लाबला गाबैया गाबैया छी हौ नाम मौगी के कने छै। देखी तऽ देखी तऽ सब हमरा ससुरा में कते इज्जत करैया हमर ससुरार में होइत होते जे हमर मेहमान के आने रे बाजर खसुआ हम तोर इज्जत बनेने छी कते बड़ाई कयने छी तोरा दिया। हम कहै छी एते बड़का बिजनेस है, आगा पछा 4 गो हमरा घर वाला के घूमी हट्टो गरी फोन अबी रही, हम छी बड़ाई क के रखने त सब खोजै हो। सही बात कहै छै, कहिया ल जेबे चल न। अच्छा ल जेबो चल। भौजी सही में लऽ भागो न या साई बहू के झगड़ा पंच भेल लबरा ई सरधुआ सुन ले या जाके 4 गांव में कहैया। सुनू ना हमरा ला खाय ला दै न छी। हां चल ना ओल के तरकारी बनेने। ओल के हां चल ना छोड़ दे बाहर जेबी हम चल। हां दीदी आ ना आ सुन ना आ जीजो के लग अभी साथ में। हां ये अबै है जीजा सा दीदी अबे तब कहली जीजा के साथ में लग अबै ले। हो ये हे बड़ मन लगल है ओकरा से बतियाइला है। कहियो ना दीदी के से लइए के आबे लागी। देख दीदी अरे भाई कोनो तोरा बहाना नहीं चलतू, अरे भाई जन्ना होए तेना लही के आबे पड़तू। हाँ अगर जे नहीं लग के अभी ना तो ठीक है तू नहीं आता। क्रिया था दियो ना क्रिया हमरे क्रिया दीदी तो लग के आबे पड़तू जीजा के। अच्छा ठीक है ले होते। हाँ भन्ने क्रिया धऽ देलिए नहीं तन दीदी कोनो नहीं कोनो बहाना लगा के अपना चलि अयतौ आ जीजा के लऽ के नहीं अबै। हाँ अरे भाई ताहि दुआरे कहली लऽ के अबही ले। हे कहिया अयतै? आइए कहै छलै अबै। यै मगर एकटा बात कहू? हाँ हमरा लगैत रहे केना दीदी झूठ बजै है। कथी? जीजा नहीं किनका मंग मेहरा जका करे है ताहि दुआरे बुझाइ लऽ के नहीं अबै है। है बात सब छोड़ चल। आज जब ससुराल हयै रमल वाली। हाँ तैयारी भ गेली है जे जे यहाँ कहब ना मर्दवा जकाँ रहबै, लेकिन आइ हमरा बुझू सपना पूरा भ जेतै ससुरा जाय के। नाक त नहीं ना हमर कटाएब। नहीं, कैला सुनू कटाएब? कहै छी ई मोछ है नकली। हाँ। एकरा साइट लू। हम कहने छी हमरा घर वाला के किरल किरल मोछ छै त देखाबऽ पड़तै ना। होतै। एकदम सीना तान के न क के चलब एना क। मर्द जकाँ। हाँ आ मौगी जकाँ हरकत करब त फेर बुझि लेब। नहीं करबो गए केना डराबै छै। लू साटू। ला। हाँ। हाँ। भऽ गेलै। लू। हाँ। लू। हाँ। भेलै? हाँ आब लगै छी मर्दावा जकाँ। केना एना। हाँ एना एना मर्द जकाँ चलऽ के एना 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 मौगी जकाँ एना एना नहीं करब। ठीक है चलू। गई सुन न गई बड़े खुशी छियौ आइ जाइ छी साली से मजाक करबै तै दुआरे। हाँ त मजाक के चक्कर में फिर बिसैर नहीं जाए, मौगी हवा वाला हरकत नहीं करब। चलू। हाय वो ना नहीं था। केना? मर्द के छाती एना सीना आगा के रह रह के चाहिए, एना एना चलऽ के चाहिए। ए हाँ किनका नीमन सा भेला? हाँ चल। आइ अंता। हाँ कैला एते छानै छियै कचरी सब? अहाँके पता नहीं हमर जीजा अभी से कते दिन के बाद अबै के माय गे। रीना दीदी के घर वाला अभी है यै? हाँ यै वो हो शपथ खियलिए क्रिया खियलिए तब वो है अबै है। आब दै छियै आ मस्ती मजाक खूब करबै। यै हमहूँ करबै, हम कहिया के बियाहे में के देखने छियै। तो तहिए के आयल है, कहाँ आयल है बीच में से? 8-9 बरस होती भ गेल बियाह के, तहिया से ससुरा में हाँ एको नी। रत्ती डेगो नहीं धरलकै यै, या। हमहूँ नी घर जेबै यानी बैठ छी की ऐथी त हाँ, देख। बैसू ना अहूँ के कचरी देब। ये गाँव चल लेकिन का नीक से चलू ना मर्द जकाँ। गई मरद तहिना चली। ओना चली घोकच घोकच कर एना क क एना एना एना। हाँ हाँ। ये हाँ एना चली। हाँ बड़े खुशी छी आइ, लेकिन ई रास्ता पेरा सब नया नया इते बात गेलै नहीं गाय। हाँ ठीक है। अहाँ बियाह केने रहिते या टट्टा रहै? हाँ उहे है त कंफ्यूज कंफ्यूज बुझात रहै छी। ये बढ़िया से आँच दियौ ना। कथी कहै छी ने धनकी बा धनक त बढ़िया से फुकियौ ना। भऽ गेलियै गाय दैया ये चलि एलियै। हाँ। ये अनुसा देखियौ ना। और आनि देली नंदोसी के बड़ खरखट्टा लागल छौ। गोर लागै छियै। गोर लागै छियै जीजा। गोर लागै छी। आँय जा कहियो ना ठीक छी। ठीक छी। के दैया कते नीक से बजै लिपि वाला केना के। नीक केस लगै है जीजा। गोर लागै छै जीजा। यै ये बियाह करे जइया आयल छै। गोर लागै छी जीजा। हाय के सोई सब समेट दै छी जीजा हाँ, हाँ। जीजा हाय, जब मैं गोरा खाली पेन के खोला पर कला लागल है गाय। ससुराल में एहने होई होई वही लागे लग रहलिए ना केस ठीक कर जीजा जीजा केना छियै यै जीजा कते नीक लगी हाँ कते दिन के बाद एलै य गाय तू सब नीक न छी ना यही हे एके ठेउ न कोहनी मारबै ना ना कोहनी जीजा यौ हाँ बौआ है कथी